नमस्ते। अखनी हमसब छी एहिठाम भंटाबाड़ी। भंटाबाड़ीमे केराके बहुत फेमस छै। जखनी गाड़ी सब रोकै छै केरावला सब दौड़ै छै। बहुत गोटेके रोजगारी सेहो भेटल छै। जहिना सप्तरीके बरमझियामे पेड़ाके रोजगारी छै तहिना एहिठाम भंटाबाड़ीमे नाम भंटाबाड़ी लेकिन केराके बिक्री बेसी होइ छै। तऽ ओहि क्रममे हम आयल छी एहिठाम, ग्राहक सब आबै छै आब केना केना पूछै छै से देखै छियै। अपने कतऽ केरा ले लेलियै? आ देखू केरा एलै दौड़लै, एकटा गाड़ी रोकलकै, बस दौड़लै सब गोटा। ए केना बेचै छै केरा? ए केना बेचै छै अपने? 50 टका सुनलियै। हाँ, 50 रुपए दर्जन ये केरा। ए तऽ भंटाबाड़ी के। तऽ ई केरा कतऽ से आनै छियै अपने? ई हमरा आरके बानगोई साइड से आनै छी। खेती हमरा आर करै छियै ने, ए। ओतै से आनै छियै, लगे मे छै। ए अपने लगेने छै खेती? हाँ, अपने लगाने छियै। ए कै कट्ठा मे? करीब 10 कट्ठा मे। 10 कट्ठा मे? हाँ। तऽ साल के कते भए जाइ छै? साल के भए जाइ छै राखू ने 1-1.5 लाख। 1-1.5 लाख एक कट्ठा मे? हाँ। एक कट्ठा मे 1-1.5 लाख साल के। हाँ। तऽ बहुत बढ़िया, मेहनतो बड्ड करऽ पड़ैत बहुत हेतै ने? मेहनत ओहिमे अहाँ लगबू, ओकर बाद खाद पानि मेहनत हर चीज करऽ पड़ै छै, देखभाल बहुत कुछ कुछ, कार्बेट आरो मारऽ पड़ै छै। ए टाइम टाइम मे दिअ पड़ै छै, दवाइ सब दिअ पड़ै हर छै। चीज टाइम टाइम मे दै लए पड़ै तऽ छै। हाथी कतेक हैरान करै अहाँ सबके? हाथी तऽ बहुत हैरान करै, हाथी भेल सुगर भेल, ई सब तऽ दिन राति हैरान करि दै छै। ओकरा खातिर तऽ एगो आदमी पहरदारी करे खातिर रहबे करै छै केरा बगान मे, ओकरा 500 रुपया रोज हमरा आर दै छी। ए पहरदारी जे करै छै तकरा 500 रुपया रोज के? हाँ। चलू बढ़िया। अखनी जे कृष्णाष्टमी छै, मेला छै, तऽ मेला आरमे कतेक बिक्री होइत रहै छै? मेला आरमे जेहन गायकी आबै छै भए जाइ छै 4-5 हजार के बिक्री। एते कते से कते तक मे बेचै छियै? करीब आनै छियै 1000 केला तऽ भए जाइ छै 4-5 हजार। ए, चलू बहुत बढ़िया, धन्यवाद अपनेके। अपनेके नाम नहि कहली, नाम कहि दियौ। सुखी कामत। सुखी कामत, चलू बहुत धन्यवाद। हम फेर जा रहल छी दोसर केरावला लग। बौआ केना छै केरा? अहीं बेचै छी केरा? तऽ पानो खाइ छियै देखै छियै। केरावला बौआ छै, छोटका बौआ छै। हँ एनो भाड़ा देख रहल छी। देखू जखनी, हँ जखनी गाड़ी आबै छै पूरा एकदम जाइ छै। भाई साहब अपने केना छै, की नाम भेलै शुभ नाम? अपने के नाम भेल अवधेश पंडित। ए तऽ केना बिकाइ छै केरा? केला जहिना बिकै छै देखै छियै, रात बिरात वाला रिपोर्ट में आबै छै 50 टके 40 टके ए। दर्जन बेचै छै, 2 हत्ता 100 टका में जाइ छै, 80 टका में जाइ छै। ए बेचे वाला सब कम रहै छै, एगो गाड़ी रहै छै 17 बाबू दौड़ै छै। करबै ए। की, रोजगार छै तऽ अपना आरके गरीब जीवन छै तऽ चला तऽ केरा के बिक्री कोन महीना बेसी होइ छै? सब महीना बिक्री होइ छै, बेसी तऽ दशहरा महीना में होइ छै, दशहरी में होइ छै। ए पाबनि तिहार में बेसी होइ छै। पाबनि तिहार में छठि भेलै, दशहरा भेलै। तऽ ई कतऽ से आनै छियै अपने सब? अपने आरके केला यऽ कोसी टप्पू से लाबै छियै काटि के, भादो से काटि के लाबै छियै। ए तऽ अपने लगेने छियै कि कीन के आनै नहि छियै? कीन के लाबै छियै। कीन के आनै छियै। हँ। आ कॉम्पिटिशन देखै छी बड़, एकटा गाड़ी रोकै छै तऽ एकदम एक सौ बापू दौड़ै छै। वएह तऽ छै ने सबके, आब एकटा लै वाला रहै छै तऽ 10 10 टा जाइ छै, आब एक आदमी लै वाला। ए तऽ कते मे ए कते मे बिकाइ छै तऽ? 120 टाइम बेचै छियै। 120 टका मे? हाँ, दूसरा आबि जाइ छै कहै छै 80 टाइम लै हो। ए दूसरा वाला से हमर छोड़ि दै छै हो। वएह प्रॉब्लम भए जाइ छै, की कहब। ए एकदम कॉम्पिटिशन भए जाइ छै। कॉम्पिटिशन मार्केट सर। ए ओहि क्रममे केरा एकटा आयल छै सिटी रिक्शा पर। सर ई कतऽ से एलै केरा? ए भारदा से, बगानमे से एलै। तऽ ई अखनी काँचे या? ए कै दिनमे पकै छै? 3 दिन में। ए मतलब ज्यादा दिनमे पका सकी। तऽ कचका घेरा केना पड़ै छै घेर का? 300 400। तऽ अपने सब सर ई घेर बेचै छियै कि हत्था अनुसार? दर्जन हिसाब से। ए दर्जन अनुसार। ए केना कते से कते में बिकै छै? मतलब 100 रुपया में 2.5 दर्जन 3 दर्जन। ए 100 रुपया में 2.5 दर्जन 3 दर्जन। बेस तऽ धन्यवाद। ओहि क्रममे हम एहिठाम दोसर ठाम गेल छी केरा व्यापारी लग। तऽ जी अपने तऽ गुरु भाई सेहो छी, प्रणाम। ई कतऽसँ आनली केरा अपने? भारदस केरा आबै। ए भारदस आनै छियै? हँ, आ भंटोबारी से आबै छै। ए भंटोबारी से। तऽ ई कोन महीना बेसी बिक्री होइ छै केरा? ओ जगह में 12 मास बिक्री होइते रहै छै। हँ, भंटाबारीमे देखै छियै 12 मास। अच्छा ई नाम केना भए गेलै भंटाबारीमे? भंटा नहि बेचै छी अपने सब, केरे बेचै छी? मिलै छै, कम मिलै छै, इतना बाजार हथिया नहि लागै छै कि ताहि लए। ए भंटा कम बेचै छै, केरे बेसी। केला बेसी उत्पादन। हँ ताहि लए। तऽ लगभग ई कते आदमी रोजगारी हेतै एहिठाम केराके? केराके लगभग एहिठिना लगभग बेसी छै, 50 आदमी से बेसी छै। ए 50 आदमीके रोजगारी आदमी मतलब मतलब बेचे वाला भेलै, बेचैवला। मतलब और व्यापारी चना मटर भेलै, बेचै और जे छै। छै किसान और छै, मतलब सैकड़ो छै, सैयो से ऊपर छै एकदम किसान सब। ए तऽ ई अपने खेतमे से आनै छियै कि कीन कऽ आनै छै। ए, कीन कऽ आनै छै केरा? तऽ कोन महीना बेसी विक्रय वितरण होइ छै? विशेष करके आब जेना बैसाख शुरू होइ छै तऽ छठि तक एकदम बढ़िआँ प्रसाद चलै छै, नहि तऽ अन्य ओहिनो दोसरो पूजो सूजोमे एकदम चलैत रहै छै, बारहो मास एकदम बेसी केलाके सब पूजा आरमे छै। एहि लए कऽ केलाके बिक्री सब दिन होइते रहै छै। ए बेस लगभग 3 दिना लगै छै एहिठाम कहै छै पकबै लए। कचका केरा आनै छै, कते गोटा अपने गाछी रोपने छै आ कते गोटा भारदहसँ कीन कऽ आनै छै। हमसब भंटाबाड़ी चौक पर छी अखनी आ लगभग अखनी पुछलियै एहिठामसँ तऽ केरा व्यापारी सब कहलकै 50 आदमीसँ बेसीके रोजगारी सेहो भेटल छै एहिठाम। ई बहुत बढ़िआँ बात छै। आ ओही क्रममे हम एहिठाम फेर आयल छी, दोसर व्यापारीसँ हम पूछै छी। जी, अपनेके शुभ नाम? समीर शेख। ए समीर जी, तऽ केना छै केराके बिजनेस अखनी? केराके बिजनेस छियै तऽ मतलब डुबानमे तऽ पूरा पानि भरि गेल छै, मतलब अखनी केरा कते क्षति भेल छै, मतलब आब के बुझतै ई बात। हँ, ई तऽ बाढ़ि पानि छै, बाढ़ि पानिमे तऽ वास्तवमे अपने सबके तऽ क्षति भेले हेतै। गिरे तऽ मरि गेलै मतलब। जी जी। ओ बिया केला मतलब पहिले बेचै 30 टका 35 टका, अखनी 50 के बेचै छियै। वएह क्षतिपूर्ति करतै ने। तऽ एकर जे मतलब क्षति होइ छै तऽ कतहुसँ नहि मिलै छै? नहि, कतहु नहि मिलै। जे कोसी बाजमे जेबै कहबै, कोसी बाजमे कहबै तऽ एक दू आदमी नहि होइ छै। जी। 10 आदमी मिलके रहै छै, एक दू गोटा खोलतै ने। हाँ जी। तऽ ओ मतलब पानि घटि जेतै मतलब। ए तऽ मतलब हमरा कोइ वैल्यूए नहि दै छै, मतलब हमरा की करबै? ए, बाते नहि सुनै छै। हँ, वएह बातके वैल्यूए नहि छै, बुझै केला बेचारा छै, मतलब की करतै? नहि नहि, आवाज उठबऽ पड़तै, ककरो क्षति नहि होबक चाही। किसानके किसानके रोजी रोटीसँ जुड़ल रहै छै। तऽ वएह दू पैसा हमरा हेतै मतलब तब। ई पहिले 20 टका नहि बेचियै बाबू ने। पहिले 20 टका बेचियै? हँ, 20 टका 25 टका बेचियै ने। हँ, अखनी कतेमे बिकै छै? अखनी 50 रुपया। 50 रुपया। 40 रुपया बेचै छी खातिर कि डुबानमे एते एते छै ने, एते पानि घुसल छै बागानमे। ए पूरे डूबि गेल छै? हँ, तऽ आब जाइ छियै ने केरा काटे तऽ पानिमे साँप केरा सब ओते रहै छै, पूरा ई भोरमे रहै छै मतलब। जी। ताहिमे केना काटबै? जान देखबै कि मतलब सामान काटबै। हँ, तऽ ई यथार्थ बात बहुत गोटाके नहि मालूम छै, कहै छै केरा सीधे महग छै, महग छै, लेकिन कारण तऽ अपने कहलियै ने जे डुबान छै, डूबल छै। केला सब पूरा डूबल छै। हँ, मतलब। रिस्क लए कऽ जाइ छी अपने? हँ। काटै छियै। 9 मे हो जाए, 9 मे जाय पड़ै छै। ए 9 पर जाय पड़ै छै काटै लए? 9 के भाड़ा अलग चाही, मतलब आब 9 से ऊपर अयला तऽ ट्रैक्टर भाड़ा अलग चाही। हँ। तऽ जोड़बै केना? केरे ने जोड़बै? अपना खटबा अलग, मतलब केना जोड़बै? बेस। बहुत मतलब यथार्थ बात बुझलियै जे बहुत गोटेके नहि छै मालूम, जे सब कहै छै केरा महग भए गेलै, सस्ता भए गेलै, लेकिन डुबानमे छै, नाव पर चढ़ि कऽ जाय पड़ै छै। ई किसानके समस्या बहुत गोटे नहि बुझैत हेतै एहिठाम। छियै सेवा करे वाला पूरा ए भंटाबाड़ी। तऽ अपने केरा नहि बेचै छै, चने बेचै छै एहिठाम? अपने चने बिक रहल छै। आ चलू चलू। पसिंदर सबके सेवा करे खातिर। आ जी जी, नहि नहि, सेवा करऽ पड़लै। आ पसिंदर के सेवा नहि करबै तऽ भुखले मर जायत। जी जी, सही बात, सही बात। एकटा इहो बात छै, मतलब कहैके मतलब हँ। जब अपन भविष्य तऽ खराब करबे करलियै। हँ। सुनू ने, अपन भविष्य तऽ खराब करबे करलियै, आब धियो पुताके भविष्य खराब होइ छै। हँ।